हम आइ मखानके लाइ बनबै छी। तऽ देखियौ केना बना रहल छियै। ई लोहिया चढ़ा देलियै, एहिमे घी आ रिफाइन धऽ देबै, जाहिमे भूजऽके मोन हुए से भूजि लेब। अभी मखानके निकालि दै छियै। आब एहिमे गरम भऽ गेलै घी, मखानके धऽ देलियै। आब एकरा बढ़िआँसँ भूजि दै छियै। एते भुजबै जेकि मखान एहिमे कड़ा भऽ जेतै, छू कऽ देखबै कड़ा भऽ जायत तहन निकालब। मखान कड़ा भऽ गेलै, आब हम एहिके निकालै छियै। एहिमे आओर भूजि दै छियै, जे बचल छलै ताहिके भूजि देलियै, अहूके भूजि देबै बढ़िआँसँ। आ जते बेर भुजबै ओते बेर घी देबै ओहिमे। देखियौ बढ़िआँसँ भुजा गेलै, एकदम कड़ा कड़ा भऽ गेलै। देखियौ फुटि जाइ छै पूरा, ई करकर भऽ गेलै, बढ़िआँ भऽ गेलै। आब एकरा हम लाइ बनबै छियै। आब लोहियामे पानि धऽ दै छियै। लोहियाके पहिने धो लेब, ओहिके बादमे हम पानि धऽ देलियै। कम्मेके पानि देबै, ज्यादा नहि देबै। आब ओहिमे गुड़ धऽ दै छियै। तऽ गुड़ अन्जादेसँ दऽ देबै, जतेक अहाँ बनायब मखानके लाइ ओहि हिसाबसँ गुड़ दऽ देबै, जेकि मीठ होबाक चाही। आब एहिके गलऽ दै छियै। आब गुड़ गाढ़ भऽ गेलै, आब देखोसँ गाढ़ बुझाइए, एहन गाढ़ भऽ जायत गुड़, खूब कऽ खौलऽ लागत। आब तहन एहिमे मखानके धऽ देबै। आब गैस बन्द कऽ देलियै। आब ई भऽ गेलै, एकरा मिलबैत रहबै खूब कऽ। आब उतारि देलियै। आब ओकरा उतारि कऽ आ एकरा बढ़िआँसँ मिलबैत रहबै तऽ की हेतै, गुड़ अहाँके नीकसँ पूरा मखानमे मिल जायत। आब एहिके देखियौ बढ़िआँसँ मिला देलियै, पूरा गुड़ मिल गेलै। आब एकरा थारीमे निकालि लै छियै, किए ई अहाँके लस्सो जेना भऽ गेल छै, गुड़ छै देल। ई चीनियोमे बनै छै, गुड़ोमे बनै छै, हम बनेलहुँ हँ गुड़मे। तऽ आब एहिके की करब, सभटाके निकालि देबै, किएकि बादमे ने ई कड़ा भऽ जायत, आओर कड़ा भऽ जायत। तऽ एकरा थारीमे निकालि कऽ पूरा पसारि लेब। आ कड़ा भऽ जायत तऽ कोनो बात नहि, आराम आरामसँ एकरा निकालि लेब। एहिना एहिके निकालि लेब आ पूराके एहिमे पसारि देबै, आओर चिपैको जायत कोनो बात नहि। आ ई खेबै बना कऽ, बहुत नीक लागत। ई वीडियो यूट्यूब पर देखै छी, सब्सक्राइब कऽ देबै, फेसबुक पर देखै छी, फॉलो कऽ देबै। धन्यवाद।